हे भगवान चलै के ही आउ नहीं है तैयो हमरा बेटा पुतोह मिलके कहैया जलावन लऽ के आबै लए। कोना कोना कऽ कऽ गाछीमे से ई जलावन बीछ के एलहुँ, जलावन बीछ के एलहुँ। आब नहि हिया होइया कि एक कदम जाउ। जा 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 जा, उठ उठ उठ। ई बुढ़ारी में करे छै जारल ले से घर पर बैस के नहि खायल होइए। की कहै छी? हँ? की कहै छी? आ झूला काम करे वाला छियै। एक तऽ अपने बीमार छी शरीर लागि के, ऊपर से हमर बेटा पुतोह के अन्न कसाई निकलि गेल। कहै कन नहि जलावन नानि के दबहक तऽ घर में खाना पीना बंद। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन। जवानी में तऽ काम करिते छलियै, आ बुढ़ारियो में काम करबाबियै? की कहै छी? हँ? जब तक चाहै छी शरीर में ही और रहे, जब तक शरीर में प्राण रहे तब तक नहीं तो लुरखुर लुरखुर करै छी। एहने या पुतहु संस्कारी नहीं है से बैसा के खियैती। तऽ पुतहु तऽ दोसर घर के या है, बेटा तऽ अहाँके ये, दुख नहीं बुझैये। के बुझत, के बुझत? हाँ? दुख आय, बेटो है कन पुतहुए के पटिया पर है, जे जे हाँ, ओ बहु कहै है से से करै छै। की कहै छी? समये से भऽ गेलै। लोक कहै छै ने बेटा सब सुख दैया, पुतहु सब की सुख दैया? बाप रे बाप, बाप की रे कहै बाप छी? ई सब छलै करै वाला? केहन बैस के खेतियै? बैस के खेबै तऽ खाइ देतै, खाइ देतै। अहीं कहू ने। सबसे ढिलाइ अहाँके बेटा मे। की कहू? पहुँचा दू? नहि नहि, लाउ लाउ। ओहो लए कहतै बुढ़बा के एक रति एक पाँच झरना नहि उठलै ओकरा उते, एक पाँच झरना नहि उठलै। देखै छी। ठीक छै, जाउ आराम से जाय। कहुना कहुना कऽ कऽ जाइ छी। की करब, की करब झुनालाल भाइ? नहि चलल आबैए तैयो नेंगराइत चलै छी, अपन नेंगराइत चलै छी। हे भगवान, हे भगवान, एहन कष्ट से बढ़िआँ उठा ले तू, उठा ले, उठा ले। बहुते कष्ट काटै छी। किया घिसियोर कटबै छ भगवान? किया घिसियोर कटबै छ? अरे आई है दिवाली, सुनो जी घर वाली, देखो खुशियों का त्योहार आया है। अरे सजना मेरा, अरे रे सजना मेरा आज पगलाया है, ओ लगे सजना मेरा आज पगलाया है। बढ़िया जगह जे झोल झकर मैं झाड़ दिया डार्लिंग, खाली चार बचा हुआ है। आइए ना तो हम झाड़ देते हैं, आइए। आइए, आप आइए। घोड़ी बनिए और हम झाड़ते हैं। आइए आइए। अरे ठीक से, नहीं तो गिरा नहीं दीजिएगा। नहीं भैया के मेरा डार कटक जाएगा। अरे नहीं डकचकेगा डार्लिंग, इतना वजन नहीं है अरे मेरा। बाप रे बाप रे बाप रे। हाँ। वरिया कहिए आ अरे क्या महका दिए हैं, इधर साफ सफाई कर रहे हैं, इधर बदबू फैला रहे हैं आप। अरे दिवाली का कचरा बाहर हो रहा है ना। कचरा बाहर हो रहा है कि कचरा आप लगा रहे हैं? अरे क्या कहे डार्लिंग, तुम इतनी मोटी तगड़ी हो ना कि जखने हमको डार पर चढ़ती है कि हमको पोस ही पदा जाता है। चुपिया, बकवास मत कीजिए। इधर मैं सफाई कर रही हूँ, इधर आप गंदगी फैला रहे हैं। देखिए, अरे जैसे आप घर से कचरा निकालते हैं ना, उसी तरह पेट से भी कचरा निकल रहा है बाहर। हाँ, बोले डार्लिंग, सब तो साफ सफाई करिए रहे हैं, डिब्बा डिब्बी जितना था सब तो धो धा के कंप्लीट कर दिए। हाँ तब अब बाकी क्या है? अब बाकी क्या है डार्लिंग, बताओ ना। अरे डार्लिंग, एक कचरा और बाकी है घर में। एक कचरा? हाँ। अरे वो कौन कचरा है डार्लिंग, वो कौन कचरा है? वो कौन कचरा है? हाँ। आपका पप्पा जी है जो, वो तो एक नंबर का कचरा है। ई कोन बात अहाँ कह रहल छी का? ओ हमर बाबूजी छथिन का। आ के छी के बढ़िया जकाँ जे जरना काठी आनि दै के गाछी बिछी से बीछ कऽ आँय, ओकरा केना यहाँ जे निकालि देबै घर से बाहर? अरे आप क्या चाहते हैं, मैं भी बीमार पड़ जाऊं? हाँ? अरे उस बुड्ढे को टीबी का बीमारी है, सारा दिन खांसता रहता है और उससे बीमारी पैदा लेगा घर में और सब बीमार पड़ जाएगा। इसीलिए मैं चाहती हूँ कि अब की दिवाली में बुढ़े को निकाल कर और अच्छे से अपन लोग दिवाली मनाएंगे, अच्छे से खुशहाली में रहेंगे और बढ़िया बढ़िया पुआ रे, पकवान रे, पूरी रे, सब कुछ बनाएंगे। से तऽ ठीके कहै छी अहाँ, ठीके कहै छी का। बुढ़बा जो तऽ घरमे रहै है तऽ थूक खेखार से नेटा पोटा से घरके घिना दै है का। भरि दिन भरि राति खाय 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 करैत रहै का। ए देखियौ, जेकर ना रहलै ओ चलि एलै, चलि एलै वएह। देख देख, देखियौ मुँहे पर फेर देखलियै मुँहे फकल के थूक खेखार। आँय आँय बौआ, शरम विचार तोरा नहि होइ हँ? आँय। ले जा। जहाँ तहाँ थूक फेकल फेकल रहै छै का। ठीक है, हमर बहू कहै है जे कचरा को बाहर निकालो है। बौआ, हियाव नहि होइया, हियाव नहि होइया चलैके, तैयो हम कहुना कऽ कऽ झाड़े नहि आनि देलियौ, झाड़े नहि आनि देलियौ। ले ए, हमरा तऽ बैठतो लग में डर होइ है का। खांसै छ, हाफै छ, आँय बुझाय तोरा तोरा के बीमारी तोरे धऽ लेलकन, टीबी दमा सब। बौआ, ई कोनो अपना हाथ के छै तऽ भगवान के देन छै। आँय, आब तें ई दुआरे- बीमारिया देह भऽ गेल तऽ के की कऽ सकैया? तें दुआरे तोरा बीमारी भऽ गेल हन, शरीर जे बर्बाद भेल जाइ है, कहीं हमरो सबके बीमारी नहि पड़ि जाए, ताहि दुआरे तू घर से बाहर हुआ। बौआ, बौआ, ई की बात बाजि रहल छ तू? आँय, तू हमर बेटा भऽ कऽ एहन बात बाजै छ? सही बात है, बात होइ छै, सही बात। विचार नहि होइ छै। हाँ, तू निकला था पर घर से बाहर। हमर से सही बात कहै छन। सबसे बड़का घर में कचरा यहाँ छथिन आ ई निकलथिन तभिए हमरा घर में लक्ष्मी के वास होतै, नहीं तो हमरा घर में लक्ष्मी के वास नहीं होतै। कटौ कटोरा लेत आ निकलत बाहर। हाँ। चलो, जाओ। निकलो बाहर। निकलो। कन्या, हट, हट। ई बात अहाँ दुनू प्राणी बोल रहल छी? तऽ क्या बोले है, क्या बोले है का? आय दुनू पानी ने बैठे था। अरे बौआ, जब समय हमर नीक छल, जब जुआन छलहुँ, हटा कटा शरीर छल, तब कोना कोना कऽ कऽ रिक्शा चला के दूगो रुपैआ कमा के आ तोरा सबके परवरिश केलियौ। आय, एते धन सम्पत्ति अरैज के तोरा सबके देलियौ। अब हम बीमरिया भऽ गेलहुँ, अब कोनो काज के नहि छी, तऽ हमरा घर से बाहर निकालि देबै? अब हम कचरा भऽ गेलहुँ। हाँ, पूरा कबाड़ा कचरा भऽ भऽ गेल, गेल। तोरा बीमारी भऽ गेल टीबी आ दमा के, तऽ हमरो से बीमारी पड़ि जाए, ताहि दुआरे बीमारी वाला आदमी घर में नहीं रहतै। निकला बाहर, निकला, तब घर में जाके लक्ष्मी हमर प्रवेश करत। ए, ए, आँय? नहीं, नहीं, बौआ। हमर कपड़ा लत्ता सब धो। बेटा, कहलियौ। हाँ, हाथ दे, आ दे हाथ नहि छुआ। कहलियौ बौआ, कन्या तऽ दोसर घर के छै, पराया घर अरे के ई छै। ले उठना, निकलत घर से। अपन घर हमर बेटा छै। आय, तू तऽ कम से कम दुख दर्द बुझी बाप के। कोई अपन पराया नहीं है, रिश्ता खत्म, बात खत्म। जहिया तू बियाह कर, हम बहू के पक्ष में भऽ गेलियै, तोरा से रिश्ता ना तऽ वएह दिन खत्म भऽ गेल, ताहि दुआरे तू निकला। बौआ, अब हम कतऽ जाउ, कतऽ जाउ, तू या कह दा। भरला पावन सके दिन में हम कहाँ जाउ बौआ? ला दिवाली आवे वाला छै, छठि आवे वाला छै, आ तब हमरा तू दुनू प्राणी मिल के कहै छै घर से बाहर चलि जाना। कहाँ जाउ हम? अरे दुनिया बहुते बड़का छै, कतौ कोनो कोना में चलि जात। ओहो से नहीं होय है तऽ मूस के दवाई खा लो तो मर जात। ओहो से नहीं होय तऽ रेल के पटरी पर गर्दन धऽ लो तो मर जात, पोखरी में डूब के मर जात। हाँ। दुनिया बहुते बड़का छै। अनेको तरीका है, अनेको तरीका। निकल। कहावत है, जब सिर लौड़ी से घी नहीं निकले तो उंगली का टेढ़ को दे दे, निकल निकल जाए, निकल जाए। एक बोली पर नहीं सुन तो बुढ़ौरा नहीं कर बज्जर खसुआ नहीं तन। हम्म? चल। घर के गंदा कऽ के धो देलक। चल। हे भगवान, केहन दुख दऽ रहल छ तू हमरा? आइ तक अपने घर से हमर बेटा पुतहु धक्का मारि के घर से बाहर कऽ देलक। कि समझ में नहीं आबैया। जुआनी भरते एकरा सबके कमा कमा के देवे के लिए बुढ़ारियो तक नहीं हम एकरा सबके छोड़लिए। इहो उम्र में एकरा सबके गाछी से जलावन बिछ बिछ के, बिछ बिछ के एना के देलिए, आ तब ई भरला पावन दिवाली छठि के दिन में हमरा घर से बाहर करैया। कतऽ जाउ, कहाँ जाउ? मजा आबि गेलै ने? पूरा दिवाली के शॉपिंग कऽ लेलियै, पटाखा लऽ लेलियै, धिया पुता के कपड़ा लऽ लेलियै, अहों के लेल कपड़ा लऽ लेलियै, अपनो लेल कपड़ा लऽ लेलियै। अयौ, साड़ी कते नीक लगलै ने हम लेलियै से वाला। ए, बड़ा नीक आ साड़ी। कुर्ता पैजामा जे हम लेलियै हन, हमरो पर देखबै एकदम दिवाली में खूब जचतै। दिवाली के दिन तऽ अपना सब बुझल सोचे बड़े छी दिवाली लेखन यौ। एहि बेर के दिवाली अपना सब के जे है ना खूब धमकदार होते, एकदम हंसी खुशी से दिवाली मनेबै। रे समैया रे, केहन तोहर सन जोग रे, रे समैया रे। कखनो हँसाबै छै तू कखनो कनाबै छै हाय रे किस्मत खेल खेलाबै छै रे समैया रे केहन तोहर सन जोग रे रे समैया रे केहन तोहर सन जोग। हे भगवान, जय बेटा पुतोह ला जिंदगी भरि कमेलो खटेलो, जय बेटा पुतोह खातिर मरलो एते, ओहि बेटा पुतोह केहन कसाई निकलि गेल। मरला पाबनि छठि दिवाली सन के दिन में हमरा घर से धक्का मारि के बाहर कऽ देलक। जब ओहि दुनिया में अपन बेटा पुतोह नहि भेल अपन, तऽ के केकर होय, के केकर होय? बौआ। की बात बौआ? हाँ। कहलिया 10-5 रुपया हमरा दे, कियाकि 2-3 दिन से हम किछु खाना नहि खेलहुँ, भूख लागल या बड़। अगर 10-5 रुपया तू दऽ देबह तऽ कम से कम बिस्कुटो खा के अपन गुजर कर लेब। ई लिया बाबा। बाबा यौ, अहाँके कोई देखभाल नहीं करे है? बौआ, के देखभाल करत? बेटा पुतहु नहीं है? बौआ, कोन बेटा पुतोह के बात करे छै? अहाँके बेटा। जे बेटा पुतोह घर से धक्का मारि के बाहर कऽ देलक, ओहि बेटा पुतोह के नाम की लै छै? बौआ, नाम नहि ले, नाम नहि ले। भगवान तोरा भला करता बौआ, जे हमरा संगे आदमी के तू दान पुण्य करे छ, भगवान भला करता। आइ तऽ मजा आ गेलै। ये चाउमीन जे हम खेलियै बड़ा टेस्टी छलै हन। चाटो कहली अहाँके खाय लए तऽ खेबे नहि केलियै तऽ आँय? बाप रे, ओते हमरा नहि नीक लगैत रहै। गजर बिजर खायमे लोकके पेट गार खराब होइके खराबी रहै छै। तऽ बाबूजी छै। हाँ। बाबू। बाबू। बाबूजी। बाबू। बेटी। लाठी लऽ के, मोटा चोटा लऽ के। पाहुन, तऽ की करू, की करू? की करबै? जकरा घर में बेटा बाबू, पुतहु तऽ की रहतै करू? तकर बाप भीख मांगतै? कोन बेटा पुतोह के बात करे छी पाहुन? आय। अरे, जब कमाल के नहीं चलिए ना, तब हमर बेटा पुतोह हमरा माने चले, आ जब नहीं कमाए वाला छी, बेमरिया छी, तब घर के कचरा भऽ गेलियै हमरा। ताहि दुआरे हमरा घर से बाहर कऽ देलक पाहुन। केहन बात कहै छी बाबूजी? बाप माय केतबो बूढ़ पुरान भऽ जाइ तऽ घर के कचरा नहि होइ है, ओ घर के लक्ष्मीए होइ है, बुझलियै? लेकिन अहाँके बेटा पुतहु के सोच ओहन है कऽ। की बताबू पाहुन अहाँके, हम बेमरिया छी, दमा के परसेंट छी, आ तब जाके दवाई बीरो करबै के जगह पर हमरा घर से बाहर कऽ देलक। आइ सब कहियो तऽ बेरी बेरी हमरा थाना मारे चल, ई बेमरिया मरियो नहि जाए, मरियो नहि जाए, आ तब जाके बाटी मोटा पकड़ा देलक आ कहलकै जा, जतऽ जाके भीख मांगि के कागज, हमरा घर में नहि टपिया। बुझियौ। उएह दुआरे भीख मांगि रहल छी। बाबूजी, नहीं कानू अहाँ। अरे, सब कुछ राजपाट अहें के यहाँ, आँय? पूरा संपत्ति अहें के है, अहाँ के अधिकार है उ जमीन पर और घर द्वार पर। निकले के चाही तो ओकरा दुनू प्राणी के, अहाँ के किया घर से बाहर तोरा जे निकाल? घर से निकाल देलको भैया के लाज शरम नहीं भेलै? आय कम से कम भौजी पराया घर के छलै, भैया तऽ अपन खून के छलै ने हो, अपन बेटा छलो ना? आय। अरे, ओकरा दिया की कहै छी तू? उ तो और एक नंबर के मौगिया है, मौगी के गुलाम है। वो अपना बस में है, मौगी जे जे कहे मोटकी से से उ हाँ करे है। तऽ जे जे कहै छै से से करै छै, तऽ आइ जत्था जमीन पर से भगा देबै, नहीं रहै देबै। बाप माय के नहीं रखतै तऽ ओकरा अच्छा। नहीं रहै देबै घर। शांत रहो, चलू बाबूजी हमरा सब हाँ साथे। चल बाबू। आ तब देखै छियै केना अहाँ के भगाबै है, चल। ओकर एते मजा है जे भगा देता। पाहुन, हम ओहि घर में नहीं जायब दोबारा। एहन बात हमरा कहै छी बाबूजी? कहलक मूसा के दवाई खा के मरि जाइए, नहि तऽ ट्रेन में जाके खसि मूसा के दवाई खा के ऊ मरतै कोनो अहाँ मोटकी? कुकरुम के लिए हन यौ आँय जे मूसा के दवाई खा के मरि जेबै? आँय, चलू अहाँ चुपचाप। गाँव समाज के लोक सब छै ने, दूटा गाँव समाज के लोक के कहबै। अरे, कहाँ गई? जल्दी चलो ना, लेट हो रहा है। आ रहे हैं डार्लिंग। बुझो, आए शॉपिंग करने जाएंगे दिवाली का, अरे अभी तक तुम घर पर है। चलो जल्दी, कहीं जाएंगे बाजार। अरे नहीं समझ आते। डार्लिंग, आज कितना घर हल्का लग रहा है, वो बुढ़े को भगा दिए सो। ये तो सही कह रही हो, घर द्वार जो है पूरा हल्का लग रहा है, साफ सुथरा लग रहा है का है ना? हाँ। नहीं तो और घर आज चलिए दिवाली पर अच्छा अच्छा शॉपिंग करेंगे, चलिए जल्दी चलिए चलिए। चल। हाँ हाँ, कैला ने कैला ने खूब शॉपिंग करो, अपने जे खाओ मिठाई पुआ पकवान आ बाप के कटोरा लऽ के भीख मंगैयो। नहीं झोलबा नहीं। नहीं, तू बाबू के किया घर पर से निकल चल घर। आइए अहाँ के लाज शरम नहीं भेल जहाँ ला बाबू के भेज देले बाटी लऽ के भीख मांगेला? आँ ओकरे जमीन जाता तो भीख मांगते, यहाँ राज करबा। अहाँ पंचायती करे लाली अपना सासुर छोड़ के। बेटी छियै, पंचायती नहीं करबै तऽ बेटी छियै तऽ लऽ जाउ बुढ़ौरा के, अपने ही अपन घर बना के देबै पूरा खाय धन लए। संपत्ति हमरा दे देलकै। ये ये करिया ये अहाँ पर चालू छियै, हाँ। घर से निकलवा दियै हैं, अहाँ के निकाल दे अरे समाज उ से। तऽ आन घर के बेटी है, यहाँ के तऽ कम से कम सोचे के चाही। सबसे गुंडाई है। हाँ? केहन भऽ गेली यहाँ? एकटा माय बाप जे है 4 गो बाल बच्चा के पालि ले है, पोसि ले है, जवान कऽ दे है, पढ़ा लिखा दे है, शादी बियाह करे है, हाँ? आ 4टा बाल बच्चा एकटा माय बाप के नहीं पोसि पाबि सकै है, पढ़ा नहीं कऽ सकै है। ऐसा ऐसा आदमी के ना एक चुरवा पानी में डूब के मर जाए के चाहिए। बेटा के नाम पर तू कल हाँ, बेटा छी कि बेटा छियो? सब गुलाम जकरा बनि एते गेल। बड़का राजपाट रहतै, सरसपति रहतै, से कटोरा लऽ के भीख मांगतै। उ तऽ बुझियौ दुनू प्राणी हम शॉपिंग कऽ के जाइ छलियै घर तऽ देखलियै बाबूजी के कटोरा लऽ के भीख मांगैत रोड पर। एते बड़का हानि के बात भऽ गेलै, शर्म के बात भेलै। लोक सब की कहतै? नाम के लिए कहबै का छी कि ढोरबा एना है, फन्ना है, ए, चिन्ना है। ई की आ होतै बाप नाम भीख के? मांगे है कटोरा लऽ के। डूब के मर जाके चाहे चुल्लू भरि पानि में, पतित कहीं के। अरे डार्लिंग क्या सोच रहे हैं? लोग बकवास ऐसे होते हैं, शॉपिंग करके आते हैं। अरे हम अहाँ के कहे पर, अहाँ के कहे पर हम बाप के घर से बाहर निकाल देलियै। अहाँ के कहे पर, अहाँ के कहे पर। ठीक कऽ रहल छी ना। अहाँ हमरा हमरा किया हम मार रहल छी एकर सबके बात पर? चल हा बूढ़ा के बढ़ा के यहाँ हमरा जे बाप रे बाप दिमाग में बस भरि देलक। आँय आ ताहि दुआरे अपना बाप के हम जे ठोरिया के अंगना से बाहर निकाल। अरे हमरा सबके सास ससुर नहीं है ना, तो हम सब सोचे छी सास ससुर रहते तो कहूँ ऐती जाती तो अंगना में रहती के, आ यहाँ के बूढ़ बुढ़ा में ससुर है तो हम भगा देलिए। अरे जाय घर में बूढ़ पुरान नहीं, जाय घर में बाल बच्चा नहीं, उ घर घर नहीं रहे है, एको अथी घर लगे है, एगो बूढ़ पुरान रहल त खुर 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 केलक, धिया पुता रहल त हाँ हाँ ही ही केलक। माफ कऽ दिअ हमरा, माफ कऽ दिअ। की कहै छी, हमर शुद्धि बुद्धि सब ही बर्बाद कऽ देलक। माथा में हमेशा बयस भरि भरि कऽ, भरि भरि कऽ हमरा जे है बुद्धि हरण कऽ देलक। हमरा से की माफी मांगे छी? माफी मांगत अपना बाबूजी से मांगू। ओनाहितो दिवाली के समय छै, छठ के समय छै, पबनी बाबू, त्योहार के हमरा दिन में माफ अहाँ कऽ भगा देले घर से। माफ कऽ दे, बहुत बड़ा गलती केलियै तोरा घर से निकालि कऽ, बहुत बड़ा गलती केलियै। बुझलक बहू के बात में आ कऽ। बौआ अब की तू माफी मांगे छै? की माफी मांगे छै? जब बाप के रोड पर उतार देली भीख मांगे ला, तब जाके तू माफी मांगे छै। अगर माफिया मांगेंगे चलो तो जब नहीं हम एहि तरह के कदम उठेने चलो तब मानते तो एगो बातो चले। बाबू की करबहक, आब बेटा से गलती भऽ जाइ है तऽ ओकरा जे लोक मारि दै है, काटि दै है का। आय तू घर में रहबक, लेकिन ई घर में रहते है। निकल निकल हरम के घर से बाहर निकल। अरे छोड़ दो ना भैया। अरे छोड़ दियो ना, जकरा पास जितने दिमाग रहे ततने काज करे। निकल हरम जाई, तू ही हमरा सिखा पढ़ा के जाई पागल बना देला का। अरे अखनो मांगू ना। हाँ? मांगली माफी मांग। बाबूजी हमरा माफ कऽ देथिन, हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल। कहै नहि छै अब पछताए होत क्या जब चिड़िया चुग गई के, अब पछतेला से की फायदा? जब बूढ़ ससुर आके भीख दुख मांगे पर उतरे गेल चले तब पछता के कौन फायदा? बाबूजी अब जाके यहाँ सबके पछतावा आबैया। ये एक लोक होइए कि बूढ़ पुरान ला लोक मरै छै, अहाँ सब छी जा बूढ़ पुरान के देखै छियै कि देख के झरक मारैया देह में, ओकरा घर से धक्का मारि के बाहर कऽ दै छियै। बाबूजी कहलियनि बहुते बड़का गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ देथिन। कहली पाहुन अब ऐसन कोनो काज नहीं करबै, अपन ससुर के नहीं घर से भगेबै, अब अपने साथे रखबै। अरे आइ ई बूढ़ पुरान भेलै, आँय अहाँ पुतहु भेलियै, अहूँ एक दिन साउस बनबै ना, अहूँ के जे पुतहु आयत बेटा तऽ झोटा पकड़ि के घर से बाहर निकालि देतै, भीख मंगा तऽ की बीतत दिल सही पर? बात कहलियै। तऽ एहि हाथे करबै तऽ एहि हाथे पियबै। दुनिया के इहे रीत है कन, कर भला तऽ हो भला। अगर दोसर के बारे में भलाई सोचबै तऽ अहूँ के भला, तऽ बुरा सोचबै तऽ बुरा है। अब ससुर जी के कोनो दुख नहीं देवे, कहली कि अब जे होते हमरा से तब हम करबे, अपना ससुर के सेवा पानी हर चीज करबे, अब हमरा रहे दू। यह बात हमेशा होय के चाही घर में। ठीक छै। हाँ। कहली कि दाय हमरा माफ कऽ दू। अरे माफी बाबू से मांग लेली ना, हो गेलै। देखियौ, पुतहु छियै, ससुर हथिन, बना कऽ खियेबै पियेबै, नीक से रखबै खुशी से, तऽ इएह लक्ष्मी छै, इएह अहाँके घरमे लक्ष्मी आयत। सही बात कहलियै। बाबूजी, आब की करबै? कहीं सुबह के भूला अगर शाम के लोग घर वापस चलि आबे तऽ ओकरा भूलल नहि कहल जाइ है। आ बेटा पुतहु गलतिए कऽ देलकै तऽ की करबै? आँय, बाल बच्चा जांग पर हेग दे है तऽ गन्दा के साफ न करे है, जांग थोड़ी काटि के फेंक दै है। ताहि दुआरे माफ कऽ देथिन। हाँ बाबू, माफ माफ कऽ दियौ, जे भेलै से भेलै। अरे हम सब, हम तऽ एकरा सबके माफे केने छियै, माफे केने छियै, लेकिन इएह सब कठोर भऽ जाइए ने। आय, जे बापके नहि चिन्ह पाबै छै, इएह सब ने कसाई भऽ जाइए, जे धक्का मारि के बाहर कऽ दैया घर से। अच्छा भेलै साला साहब, आब नहि ने एकरा कोनो दिक्कत देबै? नहि। नीक जकाँ रखबै ने? इहो एकदम इहो रखबै हम। इहो उमर में देखै छियै झाड़े ने हम बीच बीच के आनि के दै छियै गाछी वृक्षी। बुझियौ तऽ कते माया छै बेटा पुतोह पर। इहो अवस्था में फिर एकरे सबके भलाई के लिए सोचे है, चाहे कि कोनो हेल्प भऽ जाए, कोनो मदद हो जाए, कोनो काम कऽ दी। ठीक है बाबू, हम जा छियै, नाति नतनी कनैत हेता घरे। दाय, कहली है अयली है तऽ रहू, अब सब आदमी दिवाली अच्छा से मनेबै, खुशी से मनेबै। हम केहन एतऽ बात रहबै? कहै छी? हमरा दूगो धिया पुता है, ओ हाँ, केना हाँ, हाँ। रहतै? दाय। सबला कपड़ा लत्ता खरीदे आयल छलियै। गलती सुगलती सब बंद, माफ करी है। अब कोई जे बात भेलै नहीं से भेलै। बाबू अरे के सब नीक कुछ माफे है, एकरा नीक जगह से खाना पीना खिया, चलो आ बाबू। बढ़िया जगह से रखू। आ कहियो भैया हो अथी अइहा के हमरा हियाँ पबनी के बाद। चलिए, चल। ठीक है अब। हाँ, ठीक है। चल। जा। नीक जगह से रखियो, बुझलिए? पाहुन। आ बढ़िया कपड़ा लत्ता सब खरीद देबै दिवाली के सुबह सुबह। खाना पीना चल। तो खा के जायब। नहीं नहीं नहीं, आ दिवाली पबनी छठ सब लक्ष्य आर है, फिर दिक्कत भ जेते ना अपनो आयल यहाँ जायल घर। करब पाहुन। ठीक है। आयल जायल करब, भेंट ठीक है, अइहा चल। बाबू, पबनी में हमरे यहाँ चल अइहा। चल आबे ना। देबह। बाबू के ले जाओ। बाबूजी, कहलियन कि ई बैसत, हम हिनका बढ़िया बढ़िया खाना पीना बना के ला के। देखलिए दर्शक बंधु, अपने सब देखलिए कते बड़का गलती केलिए हम, आँय, जे बाप के अपना घर से निकालि देलिए। कहलकै जे जकरे घर दुआर आ ओकरे ठोठी पकड़ के घर से बाहर कऽ देबै तऽ कहूँ भऽ कऽ रहब। कते बड़का हम अपराध केलिए। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केलहुँ हन ओ गलती अपने सब नहि करब। रे, माता पिता के चरणों में चारो धाम होइ है, ओकरा हर हार में पूजा करबाक चाही, ओकरा सेवा करबाक चाही। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अपने सब दोहराबैके काज नहि करब।